नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। आरती शाह दोषी के कार्यवाही ने कयल गेल त बेल संगे गृह मंत्रालय घेराव करत चेतावनी सभापति द्वारा देल गेल मुख्य प्रशंसा। महिला तथा सामाजिक मामला समिति सभापति किरण कुमार शाह स्वर्गीय आरती शाह के दोषी के कार्यवाही ने कयल गेल त गृह मंत्रालय आ संसद के बेल घेराव करब बाध्य होए चेतावनी देने छथि। बृहस्पति दिन सिंह दरबार में बैठल समिति के बैसार में बाजल ओ घटना में जिला प्रहरी कार्यालय धनुषा के एसपी आ डीएसपी के संलग्नता देखल गेल कहैत हिनका ऊपर कार्यवाही प्रक्रिया आगा नहीं बढ़ायल गेल त संसद भीतर छलफल के विषय बनाकर सांसद सब गृह मंत्रालय घेराव करब आ संसद के बेल समेत घेराव करब बाध्य होए चेतावनी देने छलनि। ओ हिरासत में लेल गेल व्यक्ति के यातना देने काज प्रहरी प्रशासन के ने भेटल कहैत प्रशासन नंगे नाचे के बात कल्पनीय आ दुखदायी समेत रहल हिनकर कहब छल। समिति के बैसार में गृह मंत्रालय के सह सचिव रहल नारायण प्रसाद भट्टराई आरती शाह मृत्यु प्रकरण के दोषी कोई गोटे किया नहीं है सरकार हुनका नहीं छोड़त जिक्र केलनि। ओ अदालत दोषी देखेने जे कोई है कार्यवाही के दायरा में आनल जायत जानकारी देने छनि। ओ सरकार अनुसंधान में कोनो कमजोरी होबऽ नहीं देत प्रतिबद्धता समेत जनौलनि त प्रहरी ज्याति केने ठहरल त प्रहरी सबके निलंबन कर सरकार पाछा समेत नहीं हटत जानकारी देलनि। सहसचिव भट्टराई पीड़ित पक्ष के घटनास्थल में जाकर अनुसंधान में सहयोग अनुरोध केलो पर नहीं मानने प्रति दुख व्यक्त केलनि। जनकपुर धाम उप महानगरपालिका 9 थापा चौक रहनिहार शाह जेठ 7 गते अपने घर में मृत अवस्था में भेटल छलनि। एहि घटना में प्रहरी हिनकर श्रीमान मोती बाबू आ ससुर मदन मोहन के हिरासत में रहि अनुसंधान कर रहल अछि। नैहर पक्ष आरती के हत्या कयल गेल कहैत छानबीन के मांग करैत आयल अछि। ऋण बाबत के रकम चुकता केलो पर मीटर ब्याजी गंगा प्रसाद महतो अपन जगह कब्जा केने आ अपना के उल्टे जेल पठा देब कहैत धमकी दैत आयल उपराग मीटर ब्याजी पीड़ित रहल देवनारायण कापर सुनौने छनि। धनुषा के हंसपुर नगरपालिका वडा नंबर 3 मलहेनिया निवासी रहल देवनारायण कापर बृहस्पति दिन पत्रकार सम्मेलन के आयोजना क कहलनि ऋण के सवा ब्याज सहित रकम चुकता केलो पर धरौटी रखने जगह समेत बिक्री क अखन रकम बक्यौता रहल कई क आ उल्टे अपना के नियंत्रण में प्रहरी सन लेवा जेल पठा देव घर में आबि क धमकी द रहल उपराग सुनौलनि। ओ विक्रम संबंध 2069 आ 71 में क महतो संग 17 लाख रुपया 31 कट्ठा जगह धरौटी राखि क ऋण लेने छलनि। विभिन्न बेर क 22 लाख रुपया चुकता केलो पर 16 लाख थप बक्यौता रहल कहैत मांग करैत आयल अछि। मीटर ब्याजी पीड़ित संबंधी कानून एलाक बाद अनुचित लेनदेन आयोग में उजुरी देलहुँ मुदा सरोकार वाला निकाय चाँखि नहीं देला से पुनः बक्यौता रकम नहीं देने कहैत जान मार धमकी जेल पठा देब लगायत के धाक धमकी सब घरे में आबि क द रहल पीड़ा सुनौने छथि। हम एक हफ्ता के हमरा टाइम दऽ दू, एक हफ्ता एक हफ्ता के बाद में फेर आबि कहि कऽ से टाइम के टाइम के बाद में की से बीच में चला देलकै। तऽ ई सब से बहुत पीड़ित अभिनय तऽ अहाँके ओकरा लगभग 22 लाख रुपैआ से दऽ देने आ ओकरा कनि हमरा नहि दिअ सकू रुपैआ, हमरा जगह फिर्ता करू तऽ नहि अहाँके 100 रुपैआ दिअ पड़त, अहाँके से खेतो बेच लेब अहाँके जेलो धरा देब से कहलकै। एहि बीचमे मीटर ब्याजके निवेदनमे 2 आदमीके हमरा घरे पठेलकै से अहाँके जे जगह रहि गेल हमरा नामपर से अहाँ फिर्ता करा लू आ अहाँ अपन घर हम अपन घर। हम कहलियै ओना नहि होतै, हमरा सब जगह दिअ पड़तै, अहाँके 22 लाख रुपैआ दऽ देने छी। आब अहाँके हमरा जे हिसाबसँ मीटर ब्याजके नियम अनुसार से रुपैआ देबै से बेसी रुपैआ हम नहि देब, हमर जगह अहाँ सब फिर्ता कऽ दू। तऽ ओ अहाँके नहि दिएके पक्षमे आ ओहि टाइमपर अयबो नहि करी। कतेक जगह फिर्ता करी कतेक बेच लेने? अहाँके ओ अहाँके हमरा 26 कट्ठा जगह बेच लेने आ 5 कट्ठा 1 फुट जगह रहि गेलै से कहिया आब लऽ लू आ ओ जगह बोलू आब हम बेची से हमर रुपैओ भऽ गेल आ 22 लाख देने से सेहो हमरे भऽ गेल। तऽ हम कहलियै नहि 22 लाख रुपैआमे हमर सब जगह फिर्ता होइए, हमर फिर्ता कऽ दू। आ शुरू शुरूमे अहाँके बहुत अगेरा करी तऽ महीने महीने ओकरा सालमे 3 लाख रुपैआ बने 2.5 रुपैआ 30% के दरसँ तऽ ओते हम अहाँके पटक पटक देने छी 3 लाखके दर, तेरा बादमे 2.5 लाख, 2.5 लाख 2 बाजी 1.5 6 लाख, एनाके हम 22 लाख रुपैआ हुनका दऽ देने छियै। कते सालमे रही? ओजोरी में जिला प्रशासन कार्यालय सामान्य प्रक्रिया आगा बढ़ाकर आगा के काज टालि रहल आरोप समेत कापड़ लगौलनि। ओ कहलथि एक बेर मात्र जिला प्रशासन कार्यालय में महतो छलफल के लेल आयल छलनि। एहि के बाद ओ एक हफ्ता के बाद हर हिस्सा फस्यौट कऽ कऽ जगह फिर्ता कऽ देब कहैत प्रतिबद्धता समेत जनौलनि। मुदा ई प्रतिबद्धता अनुसार महतो हर हिसाब कऽ कऽ हमर जगह फिर्ता नहि करैत उल्टे घर में आबि कऽ अपना के बाकी रहल 5 कट्ठा फिर्ता मात्र कहि कऽ बक्यौता 16 लाख रुपैआ नहीं देले तऽ जेल पठा देब आ जान मारऽ समेत के धाक धमकी सब घर में आबि कऽ दे रहल उपराग सुनौने छथि। हथियारधारी समूह सर्लाही के लालबंदी नगरपालिका 5 शांति टोल में एकटा घर में बीतल राति लूटपाट कयल गेल अछि। बृहस्पति के राति 2 बजे दिस लालबंदी 5 के वडा कार्यालय नजदीक रहल रामचंद्र ठाकुर के घर में लूटपाट कयल गेल अछि। मुँह पर रुमाल बांधि के आयल 5-6 गोटे के समूह में रहल अज्ञात व्यक्ति सब ठाकुर के घर में रहल नगद आ किछु सौर सामग्री लूट के लऽ गेल प्रहरी जानकारी देलक अछि। लुटेरा समूह के प्रतिकार केने में 45 वर्षक ठाकुर घायल समेत भेल छनि। हिनकर माथ पर चक्कू प्रहार कयल गेल तऽ घायल ठाकुर के मॉडल अस्पताल लालबंदी में इलाज चलि रहल प्रहरी द्वारा जानकारी सेहो देल गेल अछि। सर्लाही के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक दीपेंद्र पंजियार थारू लूटपाट में संलग्न व्यक्ति सबके खोजी तीव्र कयल गेल जानकारी देलनि। घटनास्थल से एक थान नलकटुआ पिस्तौल समेत बरामद कयल गेल अछि। गणपूरक संख्या नहि पहुँचलाक बाद बृहस्पति दिन के लेल बजाओल गेल किछु संसदीय समिति सबके स्थगित कयल गेल अछि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के अर्थ आ आंतरिक समिति गणपूरक संख्या नहि पहुँचलाक बाद स्थगित कयल गेल अछि। शिक्षक सबके आंदोलन के कारण यातायात क्षेत्र अस्त व्यस्त भेलाक बाद सांसद सब समय में उपस्थित होबऽ नहि सकल छनि। विद्यालय शिक्षा ऐन के विरोध में शिक्षक सब माइती घर से लऽ कऽ नया बानेश्वर धरि कऽ रहल विरोध प्रदर्शन के कारण काठमांडू उपत्यका के यातायात क्षेत्र अस्त व्यस्त भेलै तऽ स्थगित समिति के बैसार दोसर मिति में बैस संसद सचिवालय द्वारा जानकारी देल गेल अछि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति मापदंड विपरीत उपलब्ध करायल गेल पीएसओ सवारी चालक आ भान्साघर में काज करैत आयल सबके 15 दिन भीतर फिर्ता कर सरकार के निर्देशन देलक अछि। सिंहदरबार में बृहस्पति दिन बैसल समिति बैसार से नियम अनुसार वीवीआईपी तथा वीआईपी सबके प्राप्त होइत आयल सुविधा बाहेक के अन्य मापदंड विपरीत राखल गेल पीएसओ सवारी चालक आ भान्से 15 दिन भीतर फिर्ता कऽ अपन दरबंदी ठाम ठाउँ में पठाबऽ सरकार के निर्देशन देल गेल अछि। बैसार से सरकार के मंत्री लगायत संपूर्ण पदाधिकारी सब नियमानुसार से बेसी सवारी साधन सब प्रयोग केलो पर फिर्ता कर मंत्री परिषद के कार्यालय आ गृह मंत्रालय के निर्देशन देने समिति सभापति रामहरि खतिवड़ा जानकारी देलनि। बैसार विदा के दिन में सेहो अत्यावश्यक सरकारी कार्यालय खुला कर सरकार के निर्णय के कार्यान्वयन कर निर्देशन देल गेल सभापति खतिवड़ा जानकारी देने छथि। सरकारले गरेका निर्णय मा मन्त्री परिषदले गरेको निर्णय आर्थिक सहयोगको निर्णय चाहिँ तुरन्त कार्यान्वयन हुने, अरू निर्णय अलिक पछि पछि कार्यान्वयन हुने हुँदा यसलाई पनि बिदाको दिन अफिस खोल्ने निर्णय यथाशीघ्र कार्यान्वयन गर्न नेपाल सरकार प्रधानमन्त्री मन्त्री परिषदको कार्यालय र गृह मन्त्रालय र सङ्घीय मामिला मन्त्रालयले निर्देशन दिने। बैसार में उप प्रधान एवं गृहमंत्री नारायण काजी श्रेष्ठ देश के सुशासन के बाट पर आगा बढ़ाबऽ सरकार ध्येय रहल कहैत शांति सुरक्षा में कोनो समझौता नहीं हैत जिक्र सेहो केलनि। ओ सीमा सुरक्षा के लेल बीओपी बढ़ाबऽ नीति सरकार लेने संगे साधन स्रोत के सीमा के कारण बढ़ाबऽ कठिन रहल जानकारी देने सहित अखन समाज में नकारात्मक प्रवृत्ति आ विचार सब देखा पड़ल कहैत गृहमंत्री श्रेष्ठ गंभीरतापूर्वक सरकार आ राष्ट्र के प्रमुख दल सब संग छलफल कर योजना रहल जानकारी देलनि। अध्यागमन के प्रविधि मैत्री आ सहज बनाव राजस्व चुहावट में सेहो गृह आ अर्थ के मिलकर योजना सब बनाव हिनकर कहब छल। अगाडि बढाइराखेका छौँ, तर त्यो विभिन्न रूपबाट अपराधहरू चाहिँ देखा परिराखेकै छन्। र त्यसलाई नियन्त्रण गर्न पनि हाम्रो प्रविधिको पनि विकास गर्दै सिपयुक्त जनशक्तिको पनि विकास गर्दै हामीले काम गर्नु परिराखेको स्थिति छ र त्यो दिशामा हामी अहिले काम अगाडि बढाइराखेकै छौँ। त्यही गरेर अरू पनि केही नकारात्मक प्रवृत्तिहरू, हेट स्पिचको प्रवृत्तिहरू अत्यन्तै तीव्र भएर गएको छ। कोही मान्छेलाई साङ्घातिक आक्रमण गर्ने प्रयत्न भयो भने ठिक गरेछ, छिचोलिन्छ अझै भन्ने, त्यो गर्ने मान्छेहरूलाई सलाम भन्ने होइन। एउटा कोही मान्छे ले कसैको दुःखद निधन भयो भने दुःखद निधनमा हामी कमसेकम हाम्रो परम्परा हो, हामी श्रद्धाञ्जली व्यक्त गर्छौँ, संवेदना व्यक्त गर्छौँ, तर उल्टो एउटा त गएछ अरूले चाहिँ हामीले ठिक पार्ने हो भन्ने जस्तो सामाजिक सञ्जालमा आउने यो हेट स्पिच अत्यन्तै बढेको छ। त्यस कारण त्यसबारेमा हामीले गम्भीरतापूर्वक सरसल्लाह सरकारमा पनि गर्दैछौँ। हामीले त्यसबारेमा राष्ट्रका प्रमुख राजनीतिक पार्टीहरूसँग पनि छलफल गर्ने योजना। बैसार में प्रहरी महानिरीक्षक बसंत कुंवर वित्तीय अपराध के संबोधन करबाक लेल वित्तीय अपराध ब्यूरो स्थापना कर प्रस्ताव कयल गेल जानकारी देलनि। 7टा प्रदेश में साइबर अपराध ब्यूरो गठन कर तैयारी रहल सेहो हिनकर कहब छल। अहिना सशस्त्र प्रहरी के महानिरीक्षक राजू अर्याल सीमा सुरक्षा के लेल संपूर्ण जनशक्ति खटायल गेल जानकारी देने छथि। उप प्रधान मंत्री एवं गृहमंत्री नारायण काजी श्रेष्ठ शांतिपूर्ण आ व्यवस्थित रूप में आंदोलन के कार्यक्रम कर आंदोलनकारी शिक्षक सबके आग्रह केने छथि। बृहस्पति सिंहदरबार में आंदोलनरत शिक्षक सब संग भेल छलफल के क्रम में श्रेष्ठ आंदोलनकारी शिक्षक सबके मांग पूरा कर सरकार सकारात्मक रहल कहैत आंदोलन कर पड़ल त शांतिपूर्ण आ व्यवस्थित रूप में क देबक लेल आग्रह केने छथि। शिक्षक सबके आंदोलन के कारण बुधदिन राजधानी के सवारी आगमन के अवस्था अस्त व्यस्त भेलाक बाद गृहमंत्री श्रेष्ठ आंदोलनकारी शिक्षक सबके सिंहदरबार बसौने छलनि। एहि क्रम में शांति सुरक्षा के विषय में मात्रै केंद्रित रहल शिक्षक संगठन के अध्यक्ष विष्णु प्रसाद भंडारी जानकारी देलनि। वो अपन मांग के संबंध में संसद से समाधान निकालऽ पड़त जिक्र केलनि। अब बानेश्वरबाट यतापट्टि चाहिँ हामी आउँछौँ र माइतीघर मण्डलमा गर्छौँ र उतापट्टिबाट कोरिडोरबाट चलाउनुहोस् भन्ने किसिमले सहमति गरेर हामी अरू धेरै अब वार्ताहरू भएका छन्। ती कुराहरू भएका छन्। हामीले चाहिँ अहिले चाहिँ आजको शान्ति सुरक्षालाई कसरी लैजाने भन्ने मात्रै को लागि हामी बसेका छौँ। तपाईँ महानगर शिक्षकहरूलाई त अब पठन पाठन बन्द गरे त महानगरको मेयरले चाहिँ कारवाही गर्छ भन्ने खाले अनि त्यो उहाँले भन्नुभयो। हामीले पनि सबै ठाउँमा भइरहेको अवस्थामा अहिले चाहिँ उहाँले भने पनि त्यो खालको चाहिँ हुँदैन, किनकि शिक्षकहरू 65जनाभन्दा बढी यहाँको हेड टिचरहरूले माइतीघर मण्डलमा आउने भनेर चाहिँ भन्नुभएको छ। त्यो बाध्यात्मक अवस्था हो। पठन पाठनको लागि त हामीले चाहिँ त्यसको लागि जति छुटेको छ त्यो छुटेकोलाई हामीले बिदाको अवस्थामा पनि हामीले पढाउँछौँ भनेर भनेका छौँ। अरू 77 जिल्लाबाट चाहिँ 76 जिल्लाबाट आउने एउटा काठमाडौँले मात्रै चलाउने गरेर यो चाहिँ राम्रो कुरा हुँदैन। त्यस कारणले गर्दा यहीँका हेड टिचरहरूले समेत हामीहरू त्यहाँ आउँछौँ भनेर उहाँहरूले पनि एउटा विज्ञप्ति जारी गरिसक्नु भएको छ। यति विषयमा चाहिँ ती कुराहरू अहिले चाहिँ हामीले वार्ताको लागि, किनभने यो त प्रमुख सचेतकहरूसँग अरूसँग बसेर हुने हो। अहिलेको चाहिँ अब शान्ति सुरक्षालाई कसरी लैजाने, मुडभेडको अवस्थामा नआओस्, हाम्रो हामीमा पनि सुरक्षित। छलफल के क्रम में उप प्रधान एवं गृहमंत्री श्रेष्ठ शिक्षक सबके आंदोलन फिर्ता लऽ कऽ विद्यालय सुचारू कऽ देबऽ लेल आग्रह सेहो केने छलनि। शिक्षक महासंघ विद्यालय शिक्षा विधेयक फिर्ता नहि भेल धरि आंदोलन फिर्ता नहि करब स्पष्ट केलथि। नेकपा एकीकृत समाजवादी अध्यक्ष माधव कुमार नेपाल अंतर पार्टी निर्देशन अपानी में देखल गेल समस्या पार्टी भित्री से हल कयल जाइत जानकारी देने छथि। बृहस्पति दिन पार्टी कार्यालय आलोकनगर में आयोजित शपथ ग्रहण कार्यक्रम के बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत अध्यक्ष नेपाल अपानी में मतभेद नहीं भऽ कऽ किछु प्रश्न सब आयल कहैत पार्टी भीतर से हल कयल जाइत जिक्र केलनि। अपानी में पार्टी के सम्मानित नेता झलनाथ खनाल के ने टिप्पणी के संबंध में पूछल गेल प्रश्न में अध्यक्ष नेपाल पार्टी भीतर के विषय बात पर ल जाई काज पार्टी के जिम्मेवार आ अनुशासन बुझने आदमी कदापि नहीं करत जिक्र सेहो केलनि। खनाल अध्यक्ष नेपाल एकलौटी केने कहैत नेता सबके कार्य विभाजन सच्याब मांग करैत आयल छनि त अहिना ओ सरकार नीक काज क रहल कहैत एखनो नीक काज क कऽ जनता के विश्वास जीत पड़त धारणा रखलनि। अध्यक्ष नेपाल अखन शिक्षक सबके आंदोलन प्रति सरकार गंभीर होबय पड़त संगे वार्ता तथा छलफल से निकास निकालय पड़त उल्लेख केलनि। गरेर टुङ्गो लगाउँछ। अब सरकारले अगाडि बढ्ने जमर्को गर्दैछ, राम्रो काम पनि गरेको छ, अझ राम्रो काम गरेर जनताको विश्वास जित्नुपर्छ। शैक्षिक आन्दोलनको सन्दर्भमा सरकारले वार्ताबाट समस्याको समाधान खोज्नुपर्छ। शिक्षक साथीहरूले पनि आफ्ना कुराहरू सरकार समक्ष राख्ने र वार्ता टोलीमा बस्ने र आफ्नो कुराहरू संविधान सम्मत ढङ्गले, संविधानमा पनि कुनै कमी छ भने त्यसलाई बारे पनि उल्लेख गर्न सकिन्छ, कानुनमा त्रुटि छन् भने त्यो पनि उल्लेख गर्न सकिन्छ, बनाउनु पर्ने कानुनमा पनि केही कमी छ भने त्यो पनि उल्लेख गर्न सकिन्छ। त्यो सबै राखेर कुराकानी गरेर समस्याको समाधान खोज्नुपर्छ। किन भन्दाखेरि विद्यार्थीहरूको भविष्यमा असर नपरोस्, पढाइमा असर परेपछि भविष्यमा असर पर्छ, यो कुरामा पनि ध्यान पुगोस् र सरकारले पनि सुने जस्तो होइन, जायज कुरालाई, उचित कुरालाई समयमा सम्बोधन गर्ने काम गर्नुपर्छ। हाम्रो पार्टीको नेपाल कम्युनिस्ट पार्टी एकीकृत समाजवादीको अध्यक्ष नेपाल केंद्रीय कमिटी के छठम बैसार से केंद्रीय कमिटी के सदस्य सब मनोनीत कयल गेल मध्ये 13 गोटे के विधान अनुसार शपथ करायल गेल जानकारी देलनि। शपथ ग्रहण के क्रम में ओ युवा सबके जोश आ पुरान सबके अनुभव के समेट के पार्टी के मजबूत ढंग से आगा बढ़ायल जायत जिक्र केने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम घटल है तो चांदी के दाम बढ़ल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसाय महासंघ के अनुसार बृहस्पति दिन सोन के दाम तोला के 300 रुपया से घटल में चांदी के दाम 5 रुपया से बढ़ल अछि। बृहस्पति दिन छपावाल सोना प्रति तोला 1,12,500 आ तेजाबी सोन 1,11,950 रुपया संगे चांदी के दाम 1,410 रुपया तोकल गेल अछि। बुध दिन छापावाल सोन प्रति तोला 1,12,800 आ तेजाबी सोन के दाम 1,12,250 तहिना चांदी के दाम 1,405 रुपया निर्धारण कयल गेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।